जय मिथिला। हम सरोज झा अहाँ सब लोकनिके मिथिला तक न्यूजमे स्वागत करै छी। घर स्वर्ग होइए, घर दुआरि बिना कोनो जीवन नहि छै, लेकिन घरमे अगर फर्नीचरके सामान नहि हुए तऽ घर सूना लागै छै। घरमे लोक सजबै छथि तऽ सबसँ पहिले पलङ्गके ज्यादा च्वाइस रहैए जे घरमे एहि तरहक हम पलङ्ग लाबी। हम अहाँ सबके बता दी, अखन हम राजरानी फर्नीचरके ई कारखाना अइ जतऽ रङ्ग बिरङ्गके फर्नीचरमे जतेक सामान होइए, चाहे ओ पलङ्ग हुए, सोफा हुए, ड्रेसिंग टेबुल हुए, जे भी छै बहुत सारा फर्नीचरमे आबै छै। जे एतऽके ऑनर छथिन हम हिनकासँ बात करब। मिथिला तक न्यूजमे स्वागत है। जी बहुत बहुत धन्यवाद। आपके की नाम है? हमर नाम सुमनजीत कुमार सुमन भेल। तऽ फर्नीचरके अपनेके दोकान कते दिनसँ चलै? हमर फर्नीचरके दोकान चलि रहल छै मोटा मोटी 2 साल भऽ गेल छै। 2 सालसँ एतऽ चलै? हँ जी जी। तऽ एतऽ जेना ई पलङ्ग सब छै तऽ ई पलङ्ग सबके की मतलब की नाम छै, कोन डिजाइन छै? जेना ओ जे पलङ्ग छै ओहि साइड सबसँ फर्स्टमे देख रहल छियै, पूरा सागवानमे बनल छै। सागवानके नंबर 1 लकड़ी जे होइ छै, सागवानोमे 3-4 क्वालिटी होइ छै, लेकिन ओहिमे जब सबसँ बेस्ट क्वालिटीके सागवानके लकड़ी होइ छै ओहिमे ओ बनल छै ओ। जी जी। ई सागवानके बेस्ट क्वालिटी, एकदम बेस्ट क्वालिटी, बेस्ट सबसँ सागवान छै वएह लक्कड़मे बनल छै। जतेक बनै छै सबटा सागवान लकड़ीके ही बनै छै या आर कोनो? सागवानके बनै छै, नहि तऽ अहाँके शीशमके बनल आ महोगनीके बनै छै हमरा एहिठाम। जी जी। सबसँ बेस्ट एना सागवान। सागवान महोगनी तीनों शीशम तीनों क्वालिटी होइ छै, लेकिन फिनिशिंग ज्यादा सागवानमे अबै छै। ओ ई सब एकर सबके की नाम छै? ई सब सब सागवानेके छै। ओ सागवानेमे छै। आ ई जे छै से ई प्लाइमे बनल छै, ओ एम आर प्लाइमे। एम आर, हाँ, एम आर प्लाइमे एकर निर्माण भेल छै। एकर बेस ओना लकड़िएके रहै छै, एहिमे नीचे जे बेस लगल छै से सबटा लकड़िए रहै छै, आ ऊपरमे जे डिजाइनिंग सब देखै छियै सब प्लाइमे आओर एम डी एफ मे तैयार कयल गेल छै। अच्छा, तऽ एकर सबके कॉस्ट कते पड़ै छै? ई सब जेना मतलब छै ई 25 के ऊपर ई सबके रेंज आबि जाइ छै, आ जे लकड़ीमे लेबै तऽ ओ 30 प्लसमे चलि जाइ छै। अच्छा, ई प्लाइके बनल छै तैं 25? हाँ तैं 25। तऽ प्लाइके बनल छै तऽ अगर लाइफ तऽ 25 सालके हमसब ओना गारंटी लै छियै एकर। जी जी बिल्कुल गारंटी लै छियै एकर। अच्छा, देख सकै छियै एतऽ कारखानामे जे सब एतऽ वर्कर बना रहल छथिन, आ हम अहाँ सबके क्वालिटी देखायब आ डिजाइन देखायब जे एतऽ डिजाइनके भरमार छै। डिजाइन जे देखबै, जाहि डिजाइनके आ हर रेंजके, जेना सागवान जे कहलथि हेँ, मतलब जे क्वालिटी अगर मधुबनीमे ताकब तऽ सीधे राज रानी फर्नीचरमे आबिकऽ अहाँ क्वालिटी आ सबसँ ध्यान अट्रैक्शनके जगह होइ छै डिजाइन, जे एकटा महिला सबके डिजाइनके ज्यादा रिक्वायरमेंट रहै छै, जे डिजाइन पूरा एतऽ एवलेबल डिजाइन सब छै। इहो सब सबटा छै सागवानके ने, यानी ज्यादा तवज्जो जे अहाँ कहि सकै छियै अहाँ शॉपमे जे छै से सागवान सागवानके बेसी यूज हम करै छियै, चूँकि एकर लकड़ीके जे छै से फिनिशिंग भी बहुत अच्छा अबै छै और एकर मतलब ज्यादा दिन टिकाउ भी रहै छै। एकर 100 सालके ओनाहितो अगर लकड़ी बढ़िआँ सागवानके सबसँ नंबर 1 क्वालिटी अगर लकड़ी भेट गेल तऽ 100 सालके एकदम गारंटी छै, एहिमे किछु खराबी नहि हेतै। आ सबसँ बड़का खूबी एहिमे की छै कि एहिमे घुन नहि लगै छै। नहि, घुन नहि लागै छै सागवानमे। सागवान। जी जी। आ बाकी मानि लिअ बाकीमे शीशमोमे लागि जाइ, शीशोमे जे असरा होइ छै ओहिमे घुन लागि जाइ छै, लेकिन सागवानमे नहि लगै छै। अच्छा, तऽ एतऽ सागवानके रिक्वायरमेंट कतेक होइए? आ बहुत ज्यादा, बहुत ज्यादा। आब तऽ लोकके शीशम, हाँ शीशम भूलि गेल छै। हाँ शीशम भूलि गेल छथिन सबगोटा। आब तऽ सिर्फ कस्टमर आबै छथिन सागवाने बजै छथिन, हमरा सागवानके पलङ्ग दिअ, हमरा सागवानके डाइनिंग टेबल दिअ, हमरा सागवानके सोफा दिअ। डाइनिंग टेबलके डिजाइन देल गेल छै, अगर सबके कते कॉस्ट पड़ै छै? एकर पूरा 6 चेयरमे एकर अगर लेबै तऽ 6 चेयरमे एकर पड़ि जाइ छै 45,000 रुपया, जे पूरा फिनिशिंग कऽ कऽ ऊपरमे जे छै शीशा भी रहै छै 12 mm के, और नीचा पूरा कम्प्लीट कऽ कऽ पूरा पेंट कऽ कऽ कलर कऽ कऽ, आ 6 चेयरमे पूरा 6 चेयरोमे पूरा नीचे कुशन लागल रहै छै, और सब लऽ कऽ 45,000। जी जी जी। 6 कुर्सी पूरा फिनिश कुशन उशन लगा कऽ सागवानके आ बस 45,000। देख सकै छियै, अगर देखै छियै ऑर्डर पर अगर लोक मंगबैया तऽ बहुत ज्यादा कीमती रहै छै आ एहन टाइपके नहि रहै छै। सोफा सबके डिजाइन देख सकै छियै, एतऽ सोफा सबके डिजाइन छै। सन जे छै से स्टैंड छै लकड़ीके, सागवान लकड़ीके बनायल गेल छै, जे तीनू पर अपन प्लांट जे मनी प्लांट या जे भी अपन डेकोरेशनके प्लांट है से अहाँ एहिपर अहाँके राखि सकै छियै या गुलदस्ता राखि सकै छियै, आ कतेक सुन्दर लागै छै। एकर सबके कॉस्ट कते छै सर? ओकर कॉस्ट पड़ि जाइ छै 5500 रुपया। मात्र 5500। हाँ, ई कथी छै? अच्छा, ई कॉन्सोल छै। एकर सबके कते कॉस्ट छै? एकर पड़ि जेतै 7500 रुपया। 7500 जी। आ ई सब डाइनिंग डाइनिंग टेबल। टेबल छै, जाहिपर शीशा, मतलब शीशा आबि जेतै 5 3 के, 5 5 फीट मतलब के, 5 आओर 3 साइजके। एहिपर शीशा आबि जेतै 12 mm के, ओकर पूरा पॉलिश जेतै। चार चेयर लागि जेतै, ओहो सागवानेके लागि जेतै। एकर सबके कॉस्ट? एकर कॉस्ट 38,000 मात्र पड़तै एकर। मात्र? मात्र 38,000। सेंटर टेबल जे छै से एकटा तऽ देख सकै छियै। एकर सबके कते कॉस्ट छै? एकर सबके 6500 रुपैआ एकर पड़ि जेतै। मात्र 6500 रुपैआ। अपन आँखिक सामने आ जाहि डिजाइनमे अगर डिजाइनो अहाँ कहि सकै कहबै ऑर्डर पर, ई अपन डिजाइनो ऑर्डरो पर डिजाइन करै छियै? ऑर्डरो, जेहन ऑर्डर, नेट नेटसँ निकालि के दियौ, जतऽसँ निकालि के देबै, जेहन डिजाइन देबै ओहन डिजाइन अहाँ एतऽ सब बनि। एतऽ राजरानी फर्नीचरमे जे मोन अइ, जेहन डिजाइन अइ आ या नहि भी डिजाइन अइ, तऽ अहाँ एतऽ आबि कऽ डिजाइन देख सकै छी। पता की छै? पता की छै? एकर पता भऽ गेलै वाटसन स्कूलके सामने, रेड क्रॉस रोडमे, पतंजलिके स्वदेशी केन्द्र छै, बस ओतऽ बगलेमे जे छै से राजरानीके ऑफिस छै। ओहोमे छोट छिन मतलब सामान सब रखले छै, पलङ्ग उलङ्ग सब मन्दिरके रखल सेहो छै। देख सकै छियै जे कते सुन्दर एकटा छोट छिन कते सुन्दर मन्दिरके डिजाइन देल गेल छै। यानी अगर छोटा घर अइ, केओ भाड़ा पर एगो रूम लऽ कऽ छी, तऽ एगो छोट छिन मन्दिर एतऽसँ सेहो लऽ जा सकै छी। आ एम्हर हम अहाँ सबके देखायब जे ड्रेसिंग टेबुल से देख सकै छियै। ड्रेसिंग टेबलके जे डिजाइन देल गेल अइ आ शीशममे बनल छै। ई शीशममे? जी जी पूरा शीशमके लकड़ीमे बनल छै आ पर कार्बिन, पूरा पूरा ड्रेसिंग टेबलमे कार्बिन कयल छै। तब छै तऽ एकर सबके कते अमाउंट छै? एकर सबके 18,000 रुपैआ के पड़तै। एकरो सेम कॉस्ट छै दोनोके। पूरा शीशा वगैरह पूरा सबटा पूरा लागि शीशा जेतै। लगा कऽ, पॉलिश कऽ कऽ, पूरा फिनिश कऽ कऽ। चूँकि हमसब हम एहिठाम अपन कारखानामे कस्टमरके कच्चा ही सामान देखाबै छियै, ताकि हुनका मतलब सेटिस्फेक्शन हुए Satisfaction कि हुए। गलत सामान हमरा नहि भेट रहल है। जेना मॉल सबमे छै, ओ पॉलिश कऽ कऽ पूरा, रखै छै तऽ पता लेकिन नहि चलै पता छै नहि लकड़ी चलै छै, कोन लकड़ी चीजके कोन छै। लेकिन हमसब अपन कारखानामे डायरेक्ट कस्टमरके कारखानामे अनै छियै, हुनका सेटिस्फाइड कऽ दै छथिन, देख लिअ कि शीशमके छै कि सागवानके छै, की लकड़ी अच्छा छै। फिनिश कऽ कऽ तऽ अहाँ सब ताबे नहि राखै छियै जब नहि तक जब order तक ऑर्डर नहि होइ छै तहन फिनिश नहि। जब कस्टमर सेटिस्फाइड भऽ जाइ छथिन कि नहि, हमर ई सामान जे दऽ रहल छथिन से नंबर वन छै और ओहिमे कहींसँ कोइ मिलावट नहि छै, एकदम अच्छा सामान छै, तखन जब ओके करै छथिन तऽ ओकर बादे पॉलिशके काज कराबै छियै तखन हमसब। ताबे अपन अहाँ डिजाइन वगैरह दऽ कऽ अहाँ ओके केने ओके रहै ओके छियै। केने रहै छियै। आ जी जे जी पसन्द केलथि तकर बाद अहाँ ओकरा पॉलिशके आगाँ काज, हँ, पॉलिश पॉलिशके केलहुँ काज आ केलहुँ। जे भी काज जे भी रहै काज छै। रहै छै तहन करबाबै छियै। हमे चाचा कैलाश ठाकुर। दिन से अहाँ अपने के ई काज करै छियै? ई 35 बरससँ। 35 बरससँ। एते जे ई पूरा डिजाइन दै छै से अपने दै छियै? हँ, हम अपने दिमागसँ बनाबै छी। अपने के अथी आ तऽ मानि लिअ डिजाइन सब जे आबैया सेहो अहाँ अपन डिजाइन दऽ दै छियै? हँ, जे भी कोइ होतै नया डिजाइन कैटलॉगमे, सेहो हम बना सकै छी। देख सकै छियै जे चचा छथिन जे 35 सालसँ हिनका एहि चीजके पूरा डिजाइन देबऽके जे एते डीपली एकटा कहि सकै छियै जे अनुभव छै। यानि कतहु ने कतहु एहिमे जे ई राजरानी फर्नीचर जे अइ, ततऽ पूरे पुराना जे एगो वर्कर जे डिजाइनके पूरे मास्टर माइंड छथि आ ओसब एतऽ काज करै छथि आ ओसब ओ डिजाइन दै छथि। एतऽ अपनेके ऑफिस? जी जी अपने हमर ऑफिस एतऽ। रेड वाटसन स्कूलसँ रेड क्रॉसके रास्ता पर, जस्ट रास्ताके जस्ट बगल। जस्ट रास्ताके बगलमे। राजरानी हँ, फर्नीचर। जी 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 तऽ एतऽ केना कस्टमरके केना की सुविधा देल जाइ छै? एतऽ मतलब एक तऽ सबसँ सामानमे हमसब कोइ समझौता नहि करै छियै, क्वालिटीमे कहींसँ कोइ समझौता नहि करै छियै, हँ। मानि लिअ केओ मधुबनीसँ बाहर अगर किनको पसन्द एलनि आ चूँकि प्योर सागवानके अगर नीक डिजाइन एतऽ भेट रहल छै, तऽ रिक्वायरमेंट सबके नीक चीजके आ कम कॉस्ट कॉस्ट पर अगर मिलै छै, अगर बाहर मधुबनीसँ केओ बाहर अगर कोनो कस्टमर छथिन जे चाहै छथिन, तऽ फेर हुनका केना की सुविधा? जी, हमर सुविधा छै कि मतलब जे अगर बाहरके कस्टमर छथिन, हमरा पास तो दरभंगाके कस्टमर, अहाँके मुजफ्फरपुरके कस्टमर, पटनाके कस्टमर, कटिहारके कस्टमर, भेजऽके सुविधा छै कि ट्रांसपोर्टेशन छै कि हमसब ओतऽसँ भेजवा दै छियै हुनका एहिठाम। अच्छा, भेजवा जी, दै जी, छियै। जी। एहि सबके कस्टमरके ई नहि टेंशन जे हम ओतऽ केना हँ, केना लऽ जायब। सिर्फ ओकर ऑर्डर केनाइ सिर्फ छै। ऑर्डर केनाइ छै। जे अहाँके नंबर पर ऑर्डर हँ, हमरा नंबर पर ऑर्डर कऽ देथिन आ पेमेंट लगा देथिन, पसन्द करथिन आ सामान हुनका पूरा एकदम पूरा पैक कऽ कऽ, कहींसँ किछु गड़बड़ी नहि हेतै आ हुनका घर पर जैसे हमसब डिलीवरी करवा दै छियै। जेनाकि अहाँ सभटा फर्नीचरके देखबो केलियै जे हर डिजाइनमे आओर शुद्ध सागवानके ज्यादा एतऽ तवज्जो देल जा रहल छै। हालाँकि आर शीशम वगैरह सबके कहलथि हे, लेकिन अगर पूरे जादा हिनकर फोकस रहै छनि सागवानके। आओर अगर अहाँ सागवान, प्योर सागवानके चाहै छी तऽ ई मधुबनी राजरानी फर्नीचर दोकान छै, अहाँ सब ऑर्डर कऽ सकै छियै। अहाँके देख सकै छियै स्क्रीनपर हिनकर नम्बर अछि, जे नम्बरपर अहाँ पैसा भी भेज सकै छियै आओर हिनकासँ अहाँ ऑर्डर भी कऽ सकै छियै। जे भी डिजाइन अगर इच्छा हुए तऽ हिनका भेज सकै छियनि, डिजाइन दऽ सकै छियै। आओर प्योर शुद्ध सागवान लकड़ीके अहाँ अपन घरके सुन्दर, जे स्वर्गसँ सुन्दर आओर मन्दिरसँ बड़का घर मानल जाइ छै, ओ घरके अहाँ डेकोरेशन कऽ सकै छी, सजा सकै छी। धन्यवाद।